लिखैत लिखैत हिसाब किताब तंग भऽ गेलहुँ आ एकटा जे भाय छै हमर ओ संग नहि दैए तबाह छी तंग छी आ ओ की बबदिया सब संग टहलैत रहैया कतऽ गेल छै छौड़ा एखन तक एँ तगेदोमे जे भेजबै आब ककरा भेजबै आब गद्दी छोड़ि दियै एँ दुकान छोड़ि दियै आ तगेदामे जाय कमाइ खटाइ पर तऽ सुरते नहि छै आ सोझे रहै छै एम्हरसँ ओम्हर टर भेल आइ एतै तहन ने एँ कह आब कतऽ कतऽ जाउ की करब किछु समझमे नहि आबि रहल अछि। भैया हो हो भैया सुनै नहि छक भैया हो अरे की बाप बाप के किया रहल छै हैं? कह कतऽ छलियै से कह कतऽ छलियै आँय हम हर वक्त रहै छियै महात्मा और के लाट में बाबाजी और के लाट में पूजा पाठ में लागल रहै छियै तोरा बाबाजी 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 जकाँ पेट पोसा रहमा बाबाजी के तऽ नहि किछो होइ छै बोह मारै छै तऽ बाबाजी भऽ जाइ छै हैं आ कह तोरा कमी छौ भगवान देना हमरा तऽ किछो के कमी नहि छै तऽ किछु के कमी नहि छै तऽ तो बाबाजी संगे की करैत रहै छौ हम असगरे बही खाता लिखब फैक्ट्री देखबै दोकान देखबै आ कि की सब देखबै तोहूँ संग देना किछु तब ने हेतै अरे हमरा पूजा पाठ से छुट्टी होइ छै तब तऽ हम आबिये जाइ छियै तोरा संग दै लए पूजा बाबा अच्छा बाज की बात एहि दुआरे हम एलियै जे महात्मा सबके दल देने छियै बुझलक ने भंडारा करै छियै आहा फेर की नाम लेला भंडारा भंडारा जो हे करिया एहिठाम की लेमा भंडारा भंडारा कहै छौ हमरा लए बाबाजी तबाजी के नाम नहि ले अरे भंडारा करै छियै महात्मा सब अबै छै आ तोरा भगवान से दुश्मनी छै फेर का फेर हमरा कहै छौ ओ सब करे के हमरा फुर्सत नहीं अछि एखन हमरा लिखनाइ अछि ऐं कते उधारी गेलै से तोरा बुझल छौ ऐं आ की की सब कहै छै जो उम्हरे लिह एहिठाम नहि किछु नाम ताम ले किछु एहिठाम नाम ताम नहि नाम लेबह तऽ मुँह हम लाठी खोचाइ देबो भाग एतऽ सँ, भाग भाग भागले कि नहि भागले अरे तोहू राम नाम लेबह तऽ स्वर्ग पेबह फेर बजैया मुँह हम लाठी खोचाइ कऽ मारि देबो तोरा हम फेर किछु नहि हमरा सामने में बाजि नहि सकै छै ओम्हर जो ओम्हर लिअ हमरा ओम्हरे फुर्सत- चलि जेबै? हाँ हमरा फुर्सत नहि छौ जे करे के मन हो हाँ। से ओम्हरे कऽ लिह अच्छा। हमरा लग नहि आबो ई बाबाजी तबाजी दाढ़ी वाला सबके नहि लगिह ओ राम के नाम सब नहि लेबह फेर अच्छा अच्छा ठीक छै ठीक छै हम जा कान रहल मे छी। का अच्छा अच्छा कोनो बात नहि छै हम जा रहल छी। कतऽ से आबि जाइ छै ई कपर जरुआ हैं कह एहि बाबाजी तबाजी एतै आब कोना हम रहबै की करबै घरे बन्द कऽ लै छियै ऐं जे आवाजे नहि एतै की करबै घरे बन्द कऽ लेबै नहि घर बन्द करबै ई काज नहि हेबऽ देत हमर आबा जो जे मन हेतौ से अपन करैत रह बहरामे बाबाजी तबाजीके संगमे रहैए की कहाँ की कहाँ करैत रहल आ ओहिना मुफ्तेमे सभटाके खुआबै पियाबै छै सब धन लुटा देलक आ जो लुटा जे करमे से कर हम तऽ नहिए टा जेबो बहरा हँ आश्चर्य बड़ा विचित्र समस्या छै बाबा सबके दल देलियै रसोई बनि कऽ तैयार छै बाबा सब अखन तक नहि एलखिन हँ रसोई ठंडा जेतै बाबा सबके भोजन करैमे अच्छा नहि लागतै बड़ा समस्या बुझा रहल यऽ अच्छा कुछ देर बाबा का और राह हम देख रहल छी सीताराम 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 बाबा धन्यवाद धन्यवाद बाबा बाबा धन्यवाद कल्याण हो बालक कल्याण हो बाबा धन्यवाद कल्याण वस्तु बालक बाबा धन्यवाद गच कल्याणम बालक बाबा रसोई बन के तैयार छै अपने सब बहुत विलंब के लिए तऽ हमहूँ सब संत आबिये गेलियै व्यवस्था करऽ हम सब संत भोजन पर बैसब आओ सारा व्यवस्था ठीक छै आओ बाबा आओ चलो चलो जल्दी करऽ आओ आओ पहिले हाथ धो आओ बहुत भोजन करा गेल हो आओ बाबा हमरा कल पर कदे लागल छै हिसाब से नहीं तऽ गिर जा मुंह कान फूटि जा आओ बाबा हाथ धो, हाथ धो, बढ़िया से धोइ लिअ बाबा। आओ बाबा आओ, जे बाकी छियै से। चलाबा बाबा कनि नीक से बौआ। हाँ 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 बाबा, भंडारा बढ़िया रहे की? बड़ा सुंदर खीर तऽ हमरा बहुते मन खाय के करे छल, लेकिन कमंडल में कनि हमरा दए दिह। अच्छा अच्छा, जय बेर में अपने के भेट जेते। आओ बाबा, हाथ धो। भंडारा भरि पेट पवनिए ने बाबा? खूब भरि पेट। अच्छा अच्छा। जय हो, जय हो, जय हो। जय हो बाबा, प्रणाम। जय हो, जय हो, कल्याण हो, कल्याण हो। बाबा, भंडारा बढ़िया रहे कि नहीं? आनंद आनंद भऽ गेल, मन गदगद भऽ गेल। जय हो जो बाबा, आशीर्वाद दियो, ई भोजन दक्षिणा अपने के दऽ रहल छी। ए, आनंदे आनंद छै की। हाँ, लियो सरकार। एनाहिते बरकत होइत रहतै, परिवार में वृद्धि होइत रहतै। जय। जे सब संत के आगमन होइत रहतै। हाँ हाँ हाँ, एहिना आशीर्वाद दियो बाबा। बाजू। बढ़िया भंडारा रहे ने? खूब आनंद एलै, आनंद। अच्छा लिये, ई भोजन दक्षिणा अपने लियो। माता राम प्रणाम। जुग जुग जी है बौआ। भंडारा बढ़िया रहे कि ने? बड़ा सुंदर लागल हमरा खाना खाय में। अच्छा, ई भोजन दक्षिणा माता जी। भोजन दक्षिणा दै छ हमरा? हाँ हाँ। बौआ भुटकुन। हाँ हाँ माता राम। कै गो रुपया देलह? 21 टका देलहुँ। बौआ, हम तऽ रमौल से चलि के हमरा 51 गो रुपया लाबऽ न। जथा शक्ति तथा भक्ति। अच्छा। बुझलियै ने? हेतै हेतै हेतै, कनि थे दह और कनि। अच्छा, अपने के माता राम, लिअ लिअ, 51 टका भऽ गेल। अच्छा, तोरा 4 गो बेटे टा हेतह। अच्छा बाबा। हाँ। भंडारा बढ़िया रहे ने? खूब बढ़िया। लिअ, भोजन दक्षिणा अपने लियो। अच्छा, जुग जुग जियह। आशीर्वाद दियो सब बाबा। जय हो, जय हो। ऐ हो भुटकुन भगत। हाँ बाबा। तू परिवार में असगरे छहक, भंडारा तऽ आनंद आनंद कऽ देलहक। हाँ हाँ हाँ। आ सुनै छलियै जे तू दू भैयारी छहक। हाँ बाबा, हम दू भाई छियै। तऽ संत के दर्शनो लेल नहि एलह हौ? की कहब बाबा, एगो हमार बड़का भाई जे छै ने, हाँ हाँ। ओ कंजूस सेठ छै। कंजूस सेठ छ? हाँ, राम नाम के धुनी उ सुनै लए नहि चाहे छै, राम के नाम ले लेल नहि चाहे छै। ताहि दुआरे महीना में तऽ हम बाबा 2 बेर भंडारा करै छियै। से तऽ तू करबे करै आ छ। सेठे जी के कमाई से हम एकदम महात्मा में उड़ा रहल छियै, लेकिन बाबा की कहब, हमरा भैया के हाँ हाँ। राम नाम से बड़ा कष्ट होइ छै। ओ कहियो आइ तक जीवन में धन संपत्ति के कोई कमी नहीं छै बाबा, लेकिन राम नाम नहीं लै छै बाबा, बड़ी दुख के बात छै। केहन पातकी छ ओ हो जे भगवान के नाम नहि लै छै? ओ तऽ महापापी छ। आ भगवान के नाम नहि लेतै? हाँ। एते संत दरवाजा पर एल छ आ भगवान के नाम नहि लेतै? ए। राम के नाम नहि लेतै हो? बाबा, संत का नाम सुनलै, बुझलियै ने? हाँ, हाँ। कहलियै हम संत सब आबै छै, भंडारा छियै, कहै छी ओहि केबाड़ वाला घर मे केबाड़ बंद कऽ कऽ आ कान मे रुइया ठुसि कऽ हमर भाई साहब सुतल छै। ओ महात्मा के दर्शन करे लए नहि चाहे छै, राम के नाम नहि हम लै लए तऽ चाहै छै। एहने सट के खोजै छियै बाबा हे। जे राम के नाम नहि लेतै। एते संत दरवाजा पर एल छै आ रामक नाम नहि लैया। तऽ एकटा काम करियौ ने बाबा। कह ने। कोनो भाजा, कोनो जोगार से, कोनो युक्ति लगा कऽ ओकरा से राम नाम कहबो ने बाबा। एहिमे राम नाम कहावा में कोन अथी छै? चल ने, हम 1 मिनट में कहवा लेबै। से चलू, कहबा दियौ। ए, चल ने, कतऽ छै हो? चलू चलू, आउ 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 आउ। हाँ, गेल सटा बाबाजिया सब, आफत गेल। छौड़ा कतऽ कतऽ से सटा बाबाजिया सबके लऽ आनै छै। कह, तंग भऽ जाइ छी कि की धरा कऽ लगै छै हल्ला कर। ऐं, की सब करतै नहि करतै थाह नहि भेट रहल अछि। चल गेल आब, बढ़िया भेलै। तोरा हल्ला बुझाइ छौ ओ? अरे, के छियै हौ? तोरा अब छोड़ो ना हौ। बुझाइ छौ? अरे छोड़ो ना हौ, छोड़ो। छोड़ो तो है पान। तोरा पान अहो मारै छथिन हौ। सीताराम के नाम ले तऽ तोरा अकाछ लगै छौ। हौ, छोड़ऽ ने। छोड़ि देबौ। छोड़ऽ ने हौ। छोड़ि कोना देबौ? अरे बाप, टूटि गेलै, हाथ टूटि गेलै। अरे एहन पापी कहिया से तू भऽ गेल हँ? अरे, की भेलै हौ? की भेलै? तोरा दरवाजा पर एते संत सब पधारल छलो आ कम से कम दर्शनो लेल तऽ जबाक चाही तोरा। हौ, हमरा छुट्टी नहि छला। छुट्टी नहि, छुट्टी तोरा आओर नहि होबऽ देबो तोड़ि कहियो। देलक हौ बा। सीतारामक नाम नहि लेबह ओ तू। छोड़ऽ ने हौ। हँ, छोड़ि कोना ओ टूटि गेलै। कहीं सीताराम तक नहि छोड़बो। हौ, नहि कहबै। नहि कहबी? कहऽ पड़तौ। नहि कहबी तोरा खून चुआ देबो। ओ नहि कहबै हौ। नहि कहबी? अरे बा। कहबी नहि? कही सीताराम। ओ काल्हि कहबै हौ। अखन कही सीताराम। ओ बा। सीताराम नहि ओ बा। कहबी? कनि दम लिअ ने हौ, दम लिअ। पड़ियौ। अरे बाप रे बा, हो साँझ मे कहबै। अखन कहऽ पड़तौ रौ, अखन कहऽ पड़तौ। कहबी नहि? कही सीताराम। ओ कहै छियै रौ। कही। ओ बात तोड़ि देलक। तोड़ि तोरा खूब तोड़ि देबो, तोड़े टा देबो। बात तोड़ि देलक। सीताराम। ओ बा, ओ बा। सीताराम नहि? अरे बाप, एहन बाबाजी अहाँ से भेंट नहि भेल छल बाबा। हाँ, बाज। तू कहली कहे ला, कह तऽ देलियै। हाँ। आँय, एहिसँ हमरा फायदा की हेतै? फायदा एते बड़ा फायदा हेतो जे हेबे करतो। एक बेर जे तू रामक नाम लेला हँ ने, वएह तोरा खाता में छौ रामक नाम। तऽ ओहिठाम जे जबही ने यमराज जे तोरा लऽ जेतो तऽ तोहर खाता बही में तऽ किछु कतै नहि छै। केवल एक बेर रामक नाम। तऽ पूछतो जे रामक नाम के की लेबह तू? तऽ कहे हमरा एकर दामे दऽ दिअ, वएह तोरा जीवन में जे भेट जाओ। एक बेर जे कहलियै तकर कहबै जे दाम दऽ दिअ? दाम दऽ दिअ। अच्छा, ठीक छै। एहिठाम किछु नहि भेटतै? एहिठाम किछु नहि भेटऽ वाला छौ तोरा। भरि जिंदगी तऽ तू पापे केलह हँ रौ। ठीके छै, जा, पापे के लिए है, पापे के लिए है, पापे के लिए है। ई बाबाजी आ सब सटा घर के सुन्न कऽ देलक। भरि जिंदगी पापे के लिए है। ऐं, किछो से किछो कहवा लै छै। ऐं, आ हाथ उल्टा कऽ एकदम से अथी कऽ देलक, पिट्ठी तोड़ि देलक, धौना तोड़ि देलक। जे अरे बाबाजी आ नहि तन आ ओहो फल एतऽ नहि भेटतै। ओतऽ मरि जाइ छै तऽ के देखऽ जाइ छै जे की भेटलै आ नहि भेटलै? आ, जो जो। हम है यम, यम है हम। दूसरों का प्राण लेना यमराज। चित्रगुप्त। हाँ प्रभु। मृत लोक में रहने वाले प्राणी, किसका प्राण आ चुका है और किसका प्राण अभी तक नहीं आया है, ये खाता उल्टा करके देखो। जी प्रभु। प्रभु, कुछ लोग आ चुके हैं और कुछ लोग आने वाला है। जो आ गया है यमलोक में, यमदूत उसे पकड़ करके ले आओ। जो आ गया महाराज। ये लीजिए महाराज, यही है वो आदमी जो अभी के अभी यहाँ आया है। चित्रगुप्त। हाँ प्रभु। ये तो साधु है, इसका हिसाब देखो, ये जीवन में क्या क्या किया है, ये पुण्य किया है या पाप किया है या दूसरों का धन ये लूटा है, इसका हिसाब देखो। अभी देख रहे हैं प्रभु। प्रभु, ये चोरी किया है, हक है ये। ये जीवन भर चोरी किया है और संसार को ठग करके ये खाया है। हाँ प्रभु। साधु बन करके। जमदूत। जी महाराज। क्या देखते हो? इसे जा करके गर्म तेल के कड़ाही में डाल करके इसे जा करके तलो, जा करके ले जाओ इसे। जो आज्ञा महाराज। और कौन आया है यमलोक में चित्रगुप्त? अभी देख रहे हैं प्रभु। प्रभु एक किसान आया हुआ है। किसान, जाओ जमदूत उसे पकड़ करके ले आओ मेरे पास। जो आज्ञा महाराज। ये लीजिए महाराज, यही है वो किसान। चित्रगुप्त। हाँ प्रभु। उठो। इस किसान का हिसाब देखो, इसने जीवन भर क्या किया है? धर्म काज किया है, ये पाप किया है। हम अभी देख रहे हैं। प्रभु ये जीवन भर दूसरों को खिलाया और पिलाया और खुद ही भूखे मर गया। दूसरों को खिलाया और ये पिलाया और खुद भूखा ये रह गया। चित्रगुप्त। हाँ प्रभु। ये तो बहुत पुण्य का कार्य किया है। क्या देखते हो यमदूत, इसे स्वर्ग भेजो। जी महाराज, चलिए। और कौन आया है यमलोक में चित्रगुप्त? हम अभी देख रहे हैं प्रभु। पृथ्वी लोक से एक महिला आई है। यमदूत। जी महाराज। उसे पकड़ करके ले आओ। अभी ले आए। उठाओ ऐसे। चित्रगुप्त। हाँ प्रभु। इस महिला का देखो हिसाब, इसने क्या क्या किया है। जो आ गया प्रभु, ये अपने पति को छोड़कर और दूसरे ढोंगी बाबाजी के साथ रह रही थी। इसे नर्क भेजा जाए। जो आ गया प्रभु। चलो दासी। और कौन आया है जन लोक में? जो आ गया प्रभु, अभी देख रहे हैं। एक और मनुष्य आया हुआ है। यमदूत जी। उसे पकड़ करके ले आओ। अभी ले आते हैं। ये लीजिए महाराज, यही आया है मर के। चित्रगुप्त। जो आ गया प्रभु। इसका हिसाब देखो, इसने क्या क्या किया है। अभी देख रहे हैं। प्रभु ये जीवन भर साधु को खिलाया और पिलाया, ये उनका काम किया है। धर्म का काज किया है जीवन भर, इसे स्वर्ग भेजा जाए। जो आ गया प्रभु। और देखो चित्रगुप्त, और कौन प्राणी है जो जीवन भर धर्म कर्म किया है या पाप ही किया है, भगवान का नाम कभी लिया या नहीं लिया है? चित्रगुप्त। हाँ प्रभु। आगे देखो। जो आ गया प्रभु, एक सेठ का टाइम आ गया है। यमदूत। जी महाराज। जाओ से पकड़ करके ले आओ। अभी जा रहे हैं महाराज। कितना खा पी के मोटा हो गया है ये। इसका आत्मा तो निकल ही नहीं रहा है और ना उठ रहा है हमसे। क्या यमराज महाराज, हमको खाना पीना नहीं देते हैं आप। ये हमसे नहीं उठने वाला है। जाते हैं महाराज को बोलेंगे, आप खुद लेके आइए। प्रभु, वो सेठ का आत्मा इतना भारी है कि हमसे उठ ही नहीं रहा था। आप स्वयं चलिए मेरे साथ। क्या कहा? उस सेठ का आत्मा तुमसे नहीं उठ पाया? नहीं। चलो मैं स्वयं चलता हूँ। चलिए। चलो जल्दी। हाँ हाँ महाराज, चल रहे हैं। अभी पृथ्वी लोक आने वाला है। ये देखिए महाराज, यही है। मालती, मालती, इस सेठ को लाने में हमें बहुत परेशानी उठानी पड़ी। चित्रगुप्त। हाँ प्रभु। इसका हिसाब देखो, इस सेठ का ये जीवन में क्या क्या किया है, धर्म कार्य किया है या पाप किया है। जो आज्ञा देखो प्रभु। इसका हिसाब। सरिया के देखी। प्रभु, ये कभी भी भगवान का नाम नहीं लिया है। कभी भगवान का नाम नहीं लिया इसने। महाराज, आप आज्ञा तो दे, इसे मैं अभी नर्क लोक में जाके फ्राई करके खाऊंगा। बड़ तारा भूख लगल छ। रुक ना, तब ना सरिया के देखी ना, कोनो कोन में नहीं छै, एको बेर नहीं छै। सरिया के देखी ना। ठीक है प्रभु, हम ठीक से देख रहे हैं। नहीं प्रभु, ये मनुष्य झूठ बोल रहा है। कभी भगवान का नाम नहीं लिया। नहीं। कभी धर्म कार्य नहीं किया। नहीं। प्रभु, आप आज्ञा तो दे, मेरा जी मचल रहा है, मैं इसको चीर चीर के खाऊंगा। राना बच्चा पटाल छ। पापी मनुष्य। अरे राना, ए तोरा आँखि बनो तो नहीं भऽ गेल छौ? देखी ने, कोनो कोन में छौ लिखल कि नहीं, एको बेर नहीं छै। देखी तऽ। फिर से देखो चित्रगुप्त। ठीक है प्रभु। सरिया के देखी, देखले नहीं। हाँ प्रभु। लिया है भगवान का नाम? हाँ हाँ प्रभु, एक बार लिया है। लिया है? हाँ। क्या कह रहे हो? क्या कह रहे हो चित्रगुप्त? हम सच बोल रहे हैं प्रभु। क्या कहा है इसने? राम। राम। सेठ, एक बेर कहना छी, एक बेर। एक बार तुमने भगवान का नाम लिया है। हाँ। एक बार अपने मुख से राम नाम का उच्चारण किया है। हाँ। तो बोलो तुम्हें क्या चाहिए? एक बेर कहना छे तकर दाम देबी ना? हाँ, मिलेगा। तऽ एक बेर जे हम राम कहलिए तकर दाम दऽ दे हमरा। क्या चाहिए? क्या बोलो। जल्दी बोलो। नहीं से चाहिए नहीं, तू अपने मने एक बेर राम नाम का की दाम है छै से हमरा लगा के दऽ दे। राम नाम का दाम? हाँ। तो अनमोल है। ये बात तो मेरी समझ में नहीं आ रही है, किसे मैं क्या दूं? सेठ, तुम अपने मुख से कहो तुम्हें क्या चाहिए। हम नहि कहबो, हम नहि कहबो। हम किया कहबो? हमरा जबरदस्तिये कहना छै, अखनी हम केना कहबो? जेकर दाम है छै से हमरा दऽ दे। राम नाम का दाम तो अनमोल है, उसका तो कोई मूल्य ही नहीं है। क्या करूं, ये तो समझ में नहीं आ रहा है। एक बार जीवन में इसने राम नाम का उच्चारण किया है और इसका दाम क्या होना चाहिए? यमदूत, इसे ब्रह्म धाम लेकर के चलो ब्रह्मा जी के पास। जो आज्ञा। चलो। नहीं जबो हम। चलो कतऽ चलो? ओतऽ से हमरा रगड़िते लोल है घसीटते, आ हमरा चलल नहीं हेतौ। अपन अथी करबही तऽ चल, हमरा उठा के लऽ चल, हमरा बुते नहीं चलो चल। चलो। हम नहीं जेबो तऽ। ऐसे ही चलो। नहीं, हमरा बुते नहीं हेतौ। उठा के लऽ जेबऽ तऽ लऽ चल, हम एक- कतौ नहीं जेबो। एक एक हाथ पैर को काट के ले आ जाएंगे। तऽ से तोरा हेतौ, तोरा बाप के दिन छौ, काटि लेबही, काटता ऐं? प्रभु ये बात को नहीं मान रहा है, क्या मानबो, करे? नहीं मानबो, हमरा देबही एतै दऽ दे, आ तो हमरा दे। इसको उठा के सेठ हम लोग चलिए। यहाँ तुझे कुछ नहीं मिल सकता है। नहीं मिलतो तो हम नहीं जेबो, जतऽ लऽ जाके छौ उठा के लऽ चल। क्या कहा? तुम नहीं जाओगे? नहीं, नहीं जेबो। क्यों नहीं जाओगे? हमरा ओतऽ से घसे घिसियाइते लौला, हमरा डाँड़ दुखाइया, हमरा ओतऽ नहीं जाल हेतौ। तुम्हारे पास चलने की शक्ति नहीं है। नहीं, आब हमरा ओतऽ नहीं चलल हेतौ। यमदूत क्या देखते हो, इस सेठ को उठाओ। महाराज ही तो वहां पर भी हमसे नहीं उठ पाया। हम भी हाथ इसे लगाइए। उठाएंगे। ब्रह्मदेव के चरण कमल में यमराज का प्रणाम स्वीकार हो। कल्याण मस्त यमराज, कल्याण मस्त। ब्रह्मदेव, ये कंजूस सेठ जीवन में कभी पुण्य कार्य नहीं किया, भगवान का नाम इसने कभी नहीं लिया। एक बार लिया है। एक बार लिया है? हाँ, और राम नाम अपने मुख से एक बार उच्चारण किया है, उसका ये मूल्य मांग रहा है। उसका मूल्य क्या होना चाहिए? राम नाम एक बार लिया है जीवन में, एक बार। और ये कंजूस राम नाम का मूल्य मांगता है? मूल्य मांगता है। ये तो मेरे समझ में नहीं आ रहा है। जल्दी ला, जल्दी हमरा दे, कतऽ से कतऽ बोए न घुरै छा, हमरा जल्दी दऽ दे। शांत रहो सेठ। नहीं, हम नहीं रहबो, हम एक बेर कहना छियो भगवान का नाम, हमरा जल्दी दाम दऽ दे। मिलेगा, मिलेगा। यमराज, राम नाम का मोल तो अनमोल है, ये मेरे समझ में नहीं आ रहा है, इसलिए चला जाए यहाँ से भोलेनाथ के पास। चला जाए, चला जाए। सेठ, चलो सेठ। चलो हमरा कैलाश शंकर भगवान के आब और पास। नहीं चलल है तो हमरा आब तो हम और थाकि गेलियो। नहीं नहीं, चला चलो जाएगा। सेठ। नहीं है तो हमरा आब तो चलल, हम कतौ नहीं जेबो, हमरा नहीं दऽ दे। यहाँ नहीं मिलेगा तुझे। तऽ नहीं मिलतो तो हमरा नहीं हेतौ जाल, अपन जतऽ लऽ जायके छौ ततऽ लऽ जो हमरा। उठा इसे। यमदेव, उठाओ। ये भारी होते जा रहा है, कैसे उठाएंगे? जैसे भी हो वैसे उठाओ इसे, उठाओ। ब्रह्मा जी थोड़ा आप भी हाथ डालिए। अरे सब के सब मिल करके इसे उठाओ और घिसेटते हुए ले चलो भोलेनाथ के पास। ठीक है यमदेव, आप इसका पैर पकड़िए। ठीक है यमदूत। ब्रह्मा जी आप भी हाथ लालिए। लगा रहे। प्रणाम भोले बाबा। भोले बाबा के चरण कमल में यमराज का प्रणाम स्वीकार हो। कल्याण अस्तु। भोले बाबा, ये सेठ कंजूस सेठ जीवन भर गृहस्थ आश्रम में इसने रहा और भगवान का नाम ये कभी नहीं लिया और एक बार अपने मुख से राम नाम उच्चारण किया है और उसका ये मूल्य मांगता है। राम नाम लेने का मूल्य से चाहिए, इसका मूल्य क्या होना चाहिए भोले बाबा? जल्दी रास्ता निकालिए भोले बाबा। प्रभु का नाम लेना ये तो सही है, लेकिन उनके नाम का मूल्य ये तो अनमोल है, उनका कोई मूल्य नहीं, जिसके नाम का कोई अंत नहीं, अनंत हो, उसका भी दाम नहीं, दाम भी अनंत होता है। ये मेरे समझ की बात नहीं, ये तो स्वयं श्री नारायण बता सकते हैं। जल्दी ला हमरा, एतऽ सब ओतऽ टहले ना घुरै छै, हमरा तबाह कऽ देला। आब हम कतौ नहि गेलियो, ला एतै ला हमरा जल्दी दऽ दे। शांत रहो सेठ। आब हम नहि जेबो कतौ, हमरा एहिठिन दऽ दे जे देबऽ से। मिलेगा राम नाम, तुम एक बार लियो अपने मुख से। क्या किया जाए इसका भगवान? मूल्य मिलेगा। हमरा दऽ दे जल्दी इसे एहिठिना। श्री नारायण के पास लेकर चलना चाहिए। ठीक है भगवान, जहाँ जहाँ इसको ले जाती है थोड़ा थोड़ा भारी होते जाता है। उठाया जाए इसे, ब्रह्मदेव से उठाए। उठाओ, सबके सब हाथ लगाओ, क्या देखते हो? भोला बाबा थोड़ा हाथ लगाइए। भगवान विष्णु के चरण कमल में यमराज का प्रणाम स्वीकार हो। कल्याण नमस्ते यम, मैं आज देख रहा हूँ स्वयं ब्रह्मा जी, देवादिदेव महादेव इतने व्याकुल होकर इस मानव को लेकर मेरे लोक तक आए हो। कहो क्या कारण है? भगवान विष्णु, इस मानव को हम यहाँ तक लेकर के आए हैं इसलिए ये जीवन भर कभी भगवान का नाम नहीं लिया। एक बार अपने मुख से राम नाम का उच्चारण किया है और ये ना राम नाम उच्चारण के बदले ये उसका मोल मांगता है। उसका मोल क्या होना चाहिए? आप सभी राम नाम का मूल्य नहीं जानते हैं। यदि एक बार राम नाम ले लिया तो ये मेरे लोक आ चुका है। इसका मूल्य क्या? इसका मूल्य तो यही है, जो राम का नाम ले लिया उसे मेरा लोक प्राप्त हो गया। यही इसका मूल्य है। धन्य हो नारायण। अब जो है ये यही रहेगा, क्योंकि मेरे लोग जो आ जाता है पुनः वो लौट कर नहीं जाता। आप सभी अपने अपने धाम को जाए। जय हो नारायण। जो तखन से बड़ा टंग न छला, टाइम के एतऽ टाइम के ओतऽ, हम किछो नहि करै छलियै। जो क्या आब हम भगवाने लग रहबै। दास सेठ तुम्हारा कल्याण हो। मेरा फराई भी रुक गया। चलिए चलिए भोले बाबा। भगवान एक बेर नाम लेलियै तऽ अहाँके लोक हमरा भेट गेल। आँय? आ सब देवता उठा उठा कऽ अहाँ एहिठाम हमरा लऽ कऽ एलियै। आब जिंदगीमे जे एते टाके जिंदगी छलै आ सब दिन नाम लैतियै तब केना हेतै? जय भगवान, आब जे कतहु जनम हम लेब तऽ अहाँके नाम नहि बिसरब, रामक नाम नहि बिसरब, भगवान रामक नाम नहि बिसरब।